सैया छैला पाता। अरे की कहिया हम दिल के बतिया बहु गेलै उड़हर। आय तोर बहु उड़हर गेलौ? हाँ, जहर खा के हम मर जेबै बहु के या लहर, हम मर जेबै हो। मर जाब हम फांसी लगा कऽ, मर जाब लेकिन जियब नहीं हम। हे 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 जा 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 हे बाबू ये गेदा गेदा ई की कर रहल है? ये फांसी किया लगबै छै अहाँ? हैं? ये कछबी पुरवाली ये ससुरा में दिल ना लागे बहकेला मनमा। ये कछबी की या पुरवाली दीदी? देखी ये अहाँ के ध्यान नहीं है कि आई ग्रुप भरेता आय नहीं, घड़ी में खाली ध्यान रहे अहाँ सबके। आई आ दीदी दस आई घड़ी- गुरु भरता नहीं देखी ई मोगियार अंठिया के हमरा पूछ रहले हैं। हम जे छै सारा काम धंधा कऽ कऽ आ हैया एलियै हन, आ हमरा कनि बाजारो के किछु काम है, हम जायब कनि ब्यूटी पार्लर। या सुनू ने, कथी कहै छै, हमर घरो वाला चलि गेलै भोरे खेती, बुझलियै? आ हम नहेलियै हुएलियै, कपड़ा खींचै छियै का समझलियै? कपड़ा छोड़ू ना, चलू ना ग्रुप भरि के, टाइम से जे नहीं देबै ग्रुप भरे तऽ बैंक में से सर सब उठि जेतै, पाइयो नहीं लिए तऽ लागि जायत फाइन। ये दीदी हमर घर ला खेत गेलै, जब भी नहीं एलै, खेबो पीबो नहीं कलकै या का। ये एथिन तऽ खा लेतै अपन निकाल के, खाइए के ने छै, एते बुझते नहीं छै, खा लेतै। चलू ने जल्दी। ये दीदी रुकू ने, पैसा लेके अभी तुरंते अबै छी। जल्दी लोक आउ। बुझक लाई घड़ी में याद रहे छै आ गुरु भरे घड़ी में जे गांव घर के लोग के यादे नहीं रहे छै हमरा गुरु टाइम से। चलू दीदी, चलू जल्दी। चलू। कहै छै बड लेट भऽ गेल। ई जनेर अपना दुआरे हम केने छी आय जे निबझनिया सब की केलक हन, कोना पर से दू बलही काटि कऽ जे पार कऽ देलक हन का। बुझियौ तऽ हम अपना सुखै के लेकिन ओकरा सुखै के लिए हन का आय। अखने हम एक कट्ठा जे कन बड़ी टाइम के एली हन, ओहिमे धान के बिया बाग करबै। दिन राति बुझियौ जे खेत में लागल रहै छी, मेहनत करैत रहै छी का। आ ई उपद्रव करे वाली सबके कनको कुछो नहि बुझाइ है का आय। की करू, घर करू कि बन करू अकेले से नहीं जाए। जाइ छी के गोड़ हाथ धो कऽ पहिले खाना खाय लए, कियाकि भूख लागल है, हमरा भूख लागल है। अकेले अकेले कतऽ कतऽ हम करू। कहाँ गेलियै कझीपुर वाली? जल्दी खाना लगाओ, खाना लगाओ, हमरा भूख लागि गेल। आह, बुझियौ बजैत बजैत बुझियौ जे जखने उधर गेली, एक तऽ बकरी वाली सब मूंग में छोड़ि दैया बकरी के। बुझियौ एको बेर आवाज देलकै ए कछरीपुर वाली मौगी बुझाय पागल भऽ गेलै हन, पागल भऽ गेलै हन। ई दू बेर हल्ला कऽ चुकलियै आ एको बेर आवाज नहि दै है। ए कहाँ गेलियै? अरे तोरी में ई तऽ घर में हैबे नहि है का। ई कहाँ गेलै मौगी? बुझक बुझक ई गेल होतै अंगने अंगने दीप लेसे ले। एकरा तऽ तिल घड़ी अपना अंगना में नहि नीक लगै है का। जाइ छै ओतै चारिटा बात हम कहबै ओतै। बुझियौ घर दुआर छोड़ि कऽ ओनाहिते घर खुल्ला छोड़ि देलकै हन, आ ई कतऽ बौआए लए गेल हन से नहि जानि। की करू की नहि से नहि जानि, माथा हमरा अथी कऽ दैए। जा मंगला रे, तू कथी लए कोनै छै रे? तोरा कोन विपद पड़ि गेलौ माथा पर? की कहिया भैया? हाँ। कहिया की भेलौ? अरे की कहिया हम दिल के बतिया बहु गेलै उड़हर। आय तोर बहु उड़हर गेलौ? हाँ। आय रे तोरी। अरे की कहिया हम दिल के बतिया बहु गेलै उड़हर। हाँ। आ जहर खा के हम मर जेबै बहु के या लहर, हम मर जेबै हो, हम मर जेबै हो भैया, अब नहीं हम रहबै दुनिया में। बाप रे। मंगला नहीं खान ओते है कुतर भक जे गति तोरा से गति मोरा। रामा हो रामा। की कहला? कहलियै कि हमरो वएह हाल हौ का, हमरो मौगी अंगना से फिरार भऽ गेलै हन, बुझली? तोरो मौगी? हाँ। बुझा। ओकरे खोज खोज रहलियै हन ना, हम नहीं जानि उ कतऽ गेलै से नहीं जानि। कहलियौ कि कत्ता गेल होता कोनो छोरा मर्दा वाला के उड़ेर गेल होता। बाप रे बाप, हमरो- जुलुम भऽ जेतै रे, जुलुम भऽ जेतै। हमरो मौगी जे सम पापड़ी वाला संग उड़ेर गेलै। आइ रे परी। सब दिन सम पापड़ी वाला आबै आ हमर बहू जे लोहा टीना लऽ के जाय, चदरा लऽ के जाय आ सम पापड़ी खाय, आ सम पापड़ी खाइते खाइते जे है सम पापड़ी वाला से प्यार भऽ गेलै आ लऽ के उड़ेर गेलै। बाप रे, रे कहीं हमरा बहू संगे एहन बात नहि भऽ गेलै रे। रे चल, दुनू आदमी कंप्लेन लिखाइ छी पुलिस में, चल। कंप्लेन की लिखाइए? कंप्लेन हम लिखा देलिए, 24 घंटा भऽ गेलै, लेकिन अखन तक कोनो था पता नहि हमरा बहुत। तू लिखा देली कंप्लेन? हाँ। आइ रे तोरी के। एतबे नहि, अब हमरा की जब होतै हम से नहि थाना में जानि। गेलियै कंप्लेन लिखाबे ना, हाँ हाँ तऽ एगो और मर्दा भाई आयल छलै, ओकरो जे है मौगी उड़हरि गेलै। ओकरा 4 गो बच्चा छलै, ओ बच्चा के छोड़ि के मौगी दोसर मर्दबा संग उड़हरि गेलै। बाप रे बाप, हम तऽ हमर तऽ जिया जे उड़ रहल है, करेजा में धक धका रहल है। नहीं जानि मौगी कतऽ धोतिया होते हमरा छोड़ कऽ। आइ कत्ता होते, दिन समय खराब है, देखो खोजा खोजा। ठीक है मंगला, खोजते खोजते जाइ छियै आ नहि मिलतै तऽ पुलिस में कंप्लेन कऽ दै छियै, कऽ दै छियै हम। ठीक है। बाप रे, की की हम सुनि रहलियै, की की हम सुनि रहली हँ। आखिर कोन दिक्कत भेलै मौगी के हमरा से जे हमरा छोड़ि कऽ भागि गेलै का? दरगोजा जी, ओ दरगोजा जी, की भेलै जे रिपोर्ट लिखेने छलियै हम? अरे देखिए, कानिए मत, कानिए मत थाना में आके, समझे कि नहीं? अरे अपना भर तो हम भेजे हैं, 2 जीप झबरी कुत्ता के भेजे हैं, गोरखा पुलिस के 1 जीप भेजे हैं। अरे सब मिल के आपको घर वाला का ढूंढ के ला देगा, आप अपना घर वाला के लेके चले जाइए, समझे? हमारा घर वाला नहीं मिलते तो के के नाम के सिंदूर करबे, के के नाम के चूड़ी पहनबे दरगोजा जी। बुझिए कैसा बात बोलता है। हाय, काहे नहीं मिलेगा? सर क्या हुआ रे? हमने विवाह करा दी ना सर। अरे चट्टा में अपना पेट तो तुमको भर दे नहीं करता है रे। हाय, आ तुम इससे ब्याह करेगा तो कहाँ से खिलाएगा रे, कहाँ से खिलाएगा? सर भऽ जेतै, दै छियै से सब बियाह में भऽ जेतै। अरे तुमको पकिया नौकरी नहीं नहीं हुआ है रे। हाय, तुमको तो अपना दरमाहा में से काट के देते हैं, तुमको तो वैसा ही रखते हैं ना। हाय, जया पकिया दरोगा जी, नौकरी हो जाएगा दरोगा तैया। जी, यो हम लूट गेली, बर्बाद भ गेली दरोगा जी। क्या हुआ बाबा, क्या हुआ? काहे कान रही है? एगो मौगी कान रहा है, दूसरा मर्दाबा कान रही है। क्या हुआ तुमको? ये दरोगा जी, ये दरोगा जी, लूट गेलौं, बर्बाद भ गेलै यो। अरे लूट गया, बर्बाद हो गया, क्या बात है भाई, क्या बात है? अरे बाजिएगा कि नहीं बाजिएगा? अरे सोची सोची जिया हमरो। अच्छा अच्छा, हाँ धीरे से बोलिएगा। अरे सोची सोची जिया हमरो, आहा। काहे घबराता दरोगा जियो। कहो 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 आगे बात। अब भोर से कनिया छैला पाता, अरे दरोगा जियो। हाँ हाँ। आ भिनसर से कनिया छैला पाता। जो तोरी भला के लेकर। बहु हमर भिनसर से लपाता है दरगोजा जी। अरे क्या बात बताए तुमको, आए तुम्हारा बहू लपाता है, इसका श्यान लपाता है, मैं किस किस को खोजूं? अरे अखन तो देखते हैं उर्रा उर्री के केस बहुत हमारे थाने में आता है। यह बात नहीं भेलै जे हमरो बहू उड़हरि गेलै दरगोजा जी। उड़हर आ गया? बहू के बिना बुझे हम केना कर रहबै? आय एक मिनट एक मिनट, अरे किसके साथ उड़ रहा है? वह तो नहीं पता है सरकार के संगे उड़हरि गेलै से। ओ नहीं पता है ना? नहीं पता है। बुझलियै? तो देखिए कैसा कन्या है, उसका रंग रूप बताइए, कैसा क्या कौन कैटेगरी के हैं, उसका सबका हाइट बताइए, वो कौन कलर साड़ी पहन रहा है उसका कलर बताइए, हम लिख लेते हैं रिपोर्ट में और खोज के हम आन देंगे। बहु हमार मोटकी है। मोटकी, हाँ, मोटकी, हाँ कहिए। उजरा या जे रंगीन साड़ी पहनने है। हाँ। ही काहे करता है तुम रे? हाय, ही दू कलर करता है है। तो नहीं कहूँ अहाँ के, 2 कलर का साड़ी पहनने है। अच्छा 2 कलर के साड़ी, हाँ। और बताइए उसका रंग रूप कैसा है? करिकिया है, करिकिया, कर झुंगरी। कमर झुमरी। हाँ। बुझी। सही सही बताना, नहीं तो हमको कंफ्यूजन हो जाएगा। हाँ, करिकिया। आ से के नाम भेलै ढोरबा कुमार, हमी भेलियै, हमी भेलियै। तो अपना नाम बताओ ना कहो ना मेरा नाम हुआ ढोरबा ढोरबा कुमार। कुमार तो ओकरे से हुए मैं ढोरबा कुमार। हाँ। चलिए चलिए, देखिए देखिए, चिंता मत करिए, आपको बहू मिल जाएगा, हम सब खोज के आन देंगे तुमको। सरकार कते देर में, कते देर में हम बहू के खोज देबै? देखिए हम बेसी समय नहीं लेते हैं, 17 घंटा के मोहलत लेते हैं, 17 घंटा के अंदर में आपको बहू आपके हवाले कर देंगे। दरगोजा जी हमर से तो 24 घंटा से लापता छै, ढूंढ के दो ना। देखिए जैसा ही 24 घंटा पूर गया है वैसा ही 2 घंटा और समय लेते हैं हम, समझे? दरगोजा जी 24 आदमी 26 घंटा होने दीजिए, आपको स्या का बदला हम स्या देंगे। अगर आपको स्या अपना मिल जाएगा तो ठीक है, और नहीं मिलेगा तो स्या का बदला स्या देंगे। दरगोजा जी हाँ। कहलहुँ कि हमरा बहू के ढूंढे में तो टाइम लग जात का। हाँ। यह मौगी से हमरा जे है करा दू ना बियाह। खामोश खामोश, ये क्या बात बोला? हाँ। रे ओहो बेचारी स्याला बेकल है, हम अपना बौला बेकल छियै, तब दुनू आदमी छेबे छियै तऽ करा दू ना, ओकरा यहाँ ढूंढ के राखि लेब। देखिए ये सब नहीं होता है, मेरे कानून में ये सब नहीं लिखा है। अरे हम तो इतना हम कहते हैं कि हम इतना मदद कर सकते हैं आपको, बहू हराया है, बहू मिलेगा तो ठीक है, और नहीं मिलेगा तो बहू के बदला बहू देंगे, और कुछ हो? सरकार अहीं पर उम्मीद रखने छी, अहीं पर उम्मीद रखने छी। ठीक है, ठीक है। ना का बहू के ढूंढ के आनि दिया, एकदम। ओकरा बिना बुझे घर हमर सुन्ना लागि रहल। अरे कोनो गली में रहेगा आपका बहू घुसा हुआ, लेकिन उस गली में से हम खींच के आपके हवाले कर देंगे। ठीक है सर, ठीक है, ठीक है, मैं चलती हूँ। ठीक है, जाइए। चलती हूँ मैं। जाइए। दरगोजा जी क्या आप हुआ? पैसा रहो। अरे आप यहीं पे रहिए, हम खोजने के लिए जा रहे हैं इलाका में। नहीं मिलता हमसे। अरे मिल जाएगा बाबा, मिल जाएगा, काहे परेशान करती हो तुम? हाँ? मिल जाएगा आपका से। ये दीदी ये कते लेट हो गेलै, हमर घर वाला तऽ खोजैत होतै के हमरा सुने गोस्साइत होतै के घरे। खोजैत होतै, अपने जेबै तऽ पता चलि जेतै कि गेल छलै हन ओतऽ घुमै लए। आ ओइसे भी कहतै तऽ कहबै जे दीदी साथे चलि गेल छलियै गुरु घरे लए। पूरा गांव के लोग सब हमरा दुर्छी दुर्छी करै है, कहलकै ढोरबा के बहू उड़हरि गेलै, ढोरबा के बहू उड़हरि गेलै, तहन से हम मरि रहल छी, ताहि दुआरे हम जी के की करब, जी के की करब, ताहि दुआरे रस्सी हम बाँटै छी, आ इएह रस्सीमे जे गर्दन फंसा कऽ आ अपने आपके हम जे मारि देबै, अपने आपके मारि देबै। हम मंगला नहि छी कि बहू उड़हरि गेलै, सीना तानि कऽ चलि रहलै गाँवमे। हाँ हाँ, नाप के भऽ गेलै, नाप के भऽ गेलै, मरि जायब हम फांसी लगा कऽ, मरि जायब, लेकिन जियब नहि हम। हे हे हे, जा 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 जा। ये गेदा गेदा, ई की कऽ रहल है? ये फांसी किया लगबै छै अहाँ? हैं? ये तऽ मरम नहि हम, मरम नहि। आँय? कैला मरबै अहाँ? अछैत घर वाला तोरा घर में छलौ का, आ दोसरा मर्दवा संगे तू उड़ाइ गेलही, ते बोला शरम भेलो के बेला जिया। हे भगवान, ये हम कहाँ उड़ाइ गेल छलियै? कोन कमी तो हम देन छलियौ? आँय, ई दोसरे तेसरे मुर्गा रे, मछली रे, अंडा रे, सब बना के तोरा हम दै छलियौ का। भगवान, दूध के उठा लगे सोचि छियौ, लेलकै। हरली से आनि दै छलौ का, कोन कमी भेल हमरा छोड़ के तू चलि गेलऽ गे? अहाँके के कहलक कि अहाँके बहू रहि गेल? के कहलक? कहाँ गेल छलै? यो हम सब गेल छलियै ग्रुप लोन भरे ला बैंक, अहाँके कनियो के लऽ गेल छलियै, कियाकि कए बेर नहि जाइ छल हम। बेले देखही गुरु भरे गेल छलै का? आ ओतबे नहि, पार्लर गेल छलियै हम सब एबरो बनाबै ला। लेट भऽ गेलै कनि, हम जे छै ने पार्लर चलि गेलियै तऽ कहलियै कि चलू कनिया कनि हमरा साथे। आब कहली साथे गेलियै तऽ साथे ने अइतियै। आब अहाँ जे छै एतने देर मे दुर्जा कोइ नहि छै। हम से तऽ अहाँ बोलने कहलियै हमर एक बाबू दूसरे पर उड़हरि भरोसा गेलै। नहीं है। आँय, उड़हरि गेलै ताहि दुआरे हम पुलिसो में ढोरबा कंप्लेन लिखा कुमार, देलियै। ढोरबा कुमार, तुम्हारा बहू मिल गया है, तुम्हारा बहू मिल गया है। आँय? हाँ मिल गया है तुम्हारा बहू। हमारे झूनालाल हवलदार है ना, हाँ हाँ, अकरे मौसा गांव में एगो मौगी है, हाँ। शायद वह मौगी होगा आपका बहू। है, चलो इंस्पेक्टर साहब। चलो हमारे साथ। पगला गए हैं आप। आँय, मेरा बहू तो यहाँ पर खड़ा है मेरे पीछे में। कहाँ? है, या, या, या। एकर कनिया। अरे तोरी, हाँ, मतलब बहू आ गया? बहू आ गया घूम के, बुझी गया था गुरु भरने के लिए, हमको बुझा कि उड़ेर गया। हाय तो झूठे का तुम रिपोर्ट लिखाते हो, झूठे का रिपोर्ट लिखाते हो। हाय काहे जो रिपोर्ट लिखा दिया झूठ के? आ नहीं जनलिए सर, हम बुझलिए कि जब उड़ेर गेल होते तें दुआरे नाम लिखा देलिए यहाँ के रजिस्टर में। एक मिनट। मिटा दिया ओकरा पिलसुम से। अच्छा मिटा देते हैं, मिटा दियो। मंगला कुमार, मंगला कुमार कौन गांव के है? मंगला कुमार के पास यह गांव के है। यहाँ गांव के है आ पुरवारी टोला के तो उसको बजाइए तो थोड़ा उसको बजाइए कनी ढोरबा शायद ओकरे बहू होगा मंगला हाँ ए सर खोजे छथुन की भेला की भेला मिला तोर हमरा बहू बहू मिलले या या धोतिया गुरु भरे गेल छलै अरे गुरु भरे गेल छलै अहाँके की आय, बुझै छै आय, कि एगो के कनिया चलि गेलै तऽ सबके बहू भागिए जाइ है मंगला कुमार जे माथा रहितियै मंगला तब ने कुमार इधर माथा सुनो। तऽ हइये नहि इधर सुनो तुम जो रिपोर्ट लिखाए थे हाँ। जो कहे कि हमारा बहू हरा गया हाँ उधर गया वो तुम्हारा बहू मिल गया मिल गेलै हाँ। कता है हमर बहू अरे तुम्हारा बहू हमारे हवलदार झूनालाल है ना ओकरे मौसा गांव में है ओकर मौसा है हवलदार है अच्छा समस्तीपुर में मिला है आपका बहू समस्तीपुर हमर बहू चल गेल छलै हाँ स्टेशन पर से पकड़ के आना है अरे तोरी बहन हमको फोन किया है डरै छी जे बहू भागि जाइ है एना आँय आज तुरते कंप्लेन लिखवा मार दै जंग छी में ताली तोरा बहू मिल गेलै आ हमरा बहू मिल गेलै से बात तऽ ठीके कहै छै हाँ। से बात ठीके कहै छै दरगोजा जी क्या क्या करना चाहते हैं चलिएगा बहू के हमारे लाबे साथ। ला जेबै नहीं तऽ चलिए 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 हमारे साथ ठीक। लेकिन खबरदार बोला जी एक बात सुन लो काहे कोनो बात रहे तो पहले छानबीन कर लो खोज लो कि कहाँ गया नहीं गया तकर बाद रिपोर्ट लिखाओ थाना में ठीक है, इना हल सिंह जाकर रिपोर्ट लिखा दो आ तुम्हारा बहू घरे में रही बउआ ना गलती है कह के नहीं ना गेलै ते दुआरे अने समय ऐ लोग, गेलियै हम काहे ना कह के गया यौ दरोगा जी हम कपड़ा खींचे छलियै ने तऽ दीदी एलखिन हँ कहै जे ग्रुप भरे के छी हम कहलियै हमर घर ला खेते छै तऽ कहलकै औतै तऽ खा पी लेतै हाँ, अपन। दरोगा खा जी। चलू आ देखिए। तब एकर दिमाग नहि काम कलकै तऽ गेलै रिपोर्ट लिखाबे लागी देखिए मर्दाबा सबके मन छनगा रहता है समझे कि नहीं चलू ना, हमर अगर बहुत एक चिंता घड़ी नहीं भऽ रहल देखता है। रहता है मौगी के तो मन कना दुन करना लगता यो है। दरगोजा जी इसीलिए रिपोर्ट हाँ, चलो हमर बहू के चिंता भरो चलिए। मौसा जे पकड़ चलिए, ले तऽ कहीं कुछ कऽ लेते नहीं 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 कुछ करेगा हम बोल रहे हैं। दूसरा पर विश्वास नहि छै केहन केहन लोक छै भौजी हम तऽ कहलियै जे हमर मौगी उधारि गेलै है दूर जाउ आ केहन ताहि बात दुआरे बाजै पुलिस में छी। कंप्लेन कऽ देलियै तो कम से कम एक घंटा इंतजार करी कनी खोजी गांव घर में खोजी ताकि तुरंत जाते एफ I R लिखवा लेते रिपोर्ट लिखवा लेते पुलिस कहि थाना कऽ जाके चाही गलती आइ घर के मानै गार्जियन ने भेलियै हाँ, ई मानै छै कि आ जकर गलती मर्दबा के मौगी जे भिनसर से फिरार भऽ जेतै आ राति के एतै तऽ मर्दबा के केहन मन होतै अयो बौआ गलती जे छै ने मतलब की भेलै कि हमरे समय भऽ गेलै कि एलियै एकरा कहे आ एकरो जे छै मालूम छलै तऽ बता दितै ने जे हँ यौ आइ हम ग्रुप भरि जेबै अहाँ किया ने कहि देलियै ये हमरा नहि मालूम छलै जाइए ग्रुप है तऽ अहाँ आके कहलियै तब हम जानली जाय ग्रुप है आ एकरा हम काल्हि ठीक है, बता जाउ देने रहियै जाउ खाना पीना खाओ निकालि कऽ चलै छी हम ठीक। आपस में जे छै एक दूसरे में विश्वास कऽ के रखू आ लोग पहिले गांव घर में खोज ले तब तुरंत एना तुरंत थाना कोर्ट कचहरी नहि चलि जाय आ अहाँ सब की टुकुर टुकुर तकै छी का देखलियै बहू खातिर कोन कोन लीला भऽ गेलै हमरा घरमे आँय धोथिया हमरा कहि कऽ क्लियर बात नहि गेल जे हम ग्रुपमे जाइ छी आ हमरा भऽ गेलै की जे कहीं उड़हरि तऽ नहि गेलै आ ताहि दुआरे पुलिसमे कम्प्लेन कऽ देलियै ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि कोनो बात होय तऽ घरवलाके कहि कऽ आ तब कतहु जाय नहि तऽ अनेसा होबे करतै ने ताहि दुआरे कहै छी कि जे गलती हमर कनिआँ केलक ओहन गलती अपने सब नहि करब।